भौजी गाली नहि दै छी एगो बात कहै छी, भौजी गाली नहि दै छी एगो बात कहै छी, हमर बाबू कुमार अहाँके माय मंगै छी, हमर बाबू कुमार अहाँके माय मंगै छी। माय के की लगा गाड़ी दै छियै? गाड़ी नहि दै छी, गीत छै गीत। आ ये ने सुनू ना, हम गाड़ी नहि दै छी एगो बात पूछै छी, हम गाड़ी नहि दै छी एगो बात पूछै छी, पूछू ने। हमर भैया कुमार अहाँके बहिन मंगै छी। जा, हमरा बहिन के किया गारि पढ़ै छी? हमर भैया छै ने तऽ कुमार, तै खातिर मंगै छी। कते सुंदर छै यहाँ भौजी, देखाउ ने मुँह। हमर भैया टा के देखाब। जाइ छी हम, कोनो बात नहि, जाउ। दा एकेटा अहाँ ननैद छी, अहाँ किया चलि जेबै हमरा तऽ चलि नहि जाउ, अहाँ मुँहे नहि देखाबै छी। हमहूँ हमही छी कोनो घर वाला से? एना करू ने। सुनू ने। हाँ। अहाँ हमरे लगन रहबै, कखनो नहि हमरा लगन से जायब। होतै, नहि जेबै। हाँ, आ रातिोमे हमरा लगन से नहि जायब, हमरा गे डर माय गे माय, भाई केहन बात कर छी भौजी? राति के केना नहि जाइए हम? राति के अपन अथी भैया रहत नहा ल। गाय ये भौजी, तोरा बतियाल नहि भेल अखन तक आय? तोरा कथी होइ छौ? जो ना। कत? गे अब हम न बतियेबै। बतियाबा ना। जो। नहि, अहाँ नहि जाउ, हमरा डर। देखला कहै छै नहि देखियौ। जाइला। आइए, अरे हम छी अहाँके घर वाला, तऽ अब हम न बतियाब अहाँ से। आय भऽ गेलै बहिन से ले बतिया। लिअ भौजी। जो ना, हम जो। आबै छी, जाइ छी, बाबू के जो। खाइयो ले दिअ पड़तै। बुझियौ, बात करू अहाँ आँय? सब। रे ओ कहिया तक बतियेतै? आब तऽ हम सब दिन अहाँके संगे ने बतियेबै, उठबै बैठबै, हा हा ही ही। आँय, दिन पर दिन भैंसी बिसकल जाय है कन। हाय दाय। हाँ बाबू। कहाँ जाइ छै? पानि अथी के भैंस के देल जाइ छलै। कहलिया की ले ई डायरी ले, महींस न पाने छला दूध वाला। हाँ। उएह वाला डायरी हकन। ए। आ ई 500 रुपैआ भेलक, दूध वाला के जे जे दै छलियै उठौना, उएह देलकै हन। जा बाबू, 500 रुपया? की करबी दाइ, जहिया से बियाह शादी में लगलियै तहिया से माल माल के कहाँ खाना पीना भेलै ठीक से। आय, घास भूसा ओकरा ठीक से भेबे नहि केलै। हरियरी दै छियै तहन ने ओ दूधो कनि बोमिया के देलक। ठीके छै, हम एकरा राखि दै छियै ताले तोरे बिछना तर में, बुझला? घर में राखि ना, घर में। घर में भौजी भैया छै, ताले एते राखि दै छियै ने। हम जाइ छियै पानि अथी की कहै छै, चाय बना दिअ। जा, लाल चाय बनैहा, नेबो डालि के बनैहा। गला फसल है दाई, की कहै? होते होते, बना दे। जा। बाप रे बा, माल केना दूध देतै से नहि जानि। आय, ओकरा हरियरी तऽ ठीक से मिलबे नहि करै कन। सब बियाह शादीमे लागि गेलै आ कोइ देखभाल नहि केलक। अकेला बुढ़वा कते खटै। एनेमे हमरा बापके एतेक ने तिलक लेलक हन जे पूरा कर्जासँ तर छै। लेकिन एनाही कऽ एगो दूगो सामान लऽ कऽ अपना भाय दिया फोन कऽ कऽ भेज देबै, सभटा जे छै से कर्जा सधि जेतै। दामके घर। जल्दी फोन करै छी अपना भाइके। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ दाई। कहलहुँ कि जे बहुत जरूरी काम छै, आबू ने। की काम? जरूरी काम छै ने, अहाँ अयबै तऽ हम सभटा बतायब। ठीक है, अबै छी। आओर सुनू ने। हाँ। चुपचाप अहाँ आयब आ ओकरो सीधा हमरा घरे आबि जायब। ठीक है, ठीक। रास्ता पेरा कोइ टोके तऽ नहि बाजब, आओर ओसार पर या आङनमे केओ आदमी हेतै तऽ अहाँ नहि बात करब ओते। ठीक है। जतेक जल्दी हेतै आबू। अच्छा, आबै छी। भौजी। कथी करै छै? चलू ने, चाय बनेने छी, पियब। चलू। ठीक भैया छै। सुति रहलै हँ? हाँ, सुति चलू ने। रहल। गर्मी नहि लगैया? चलू ने, बाहरामे कोइ नहि है, चलू। तऽ की करबै, आखिर तऽ कोहबर घर छियै ने। हँ, गुमसुम लागैत हैत, चलू ने बाहरा। केओ चलू। छेबो करथिन आङ्गनमे? नहि छै कोइ, बाबुओ तऽ बैठल छै, चलू ने। चलू। दाय, ए दाय। हाँ। चाय बनेला हन? हाँ भैया। एक कप फुटबॉल दे। अरे बाप। ओतै दै छियै। आबै छियौ बाहरे। हाँ, चलू। तारू, अहाँके तऽ हम मना केने छलहुँ तखन के बरातिये कलामे, अहाँ ओते नहि ख्याल करू, ओते नहि ख्याल करू, तैयो अहाँके धतूर जकाँ अहाँ ढकसने जाइ छलहुँ, ढकसने जाइ छलहुँ। आँय, ई सब होइके चाही यौ सारू? आ लारू, खाय घड़ीमे खा लेलियै आ बादमे सुलवाइ उखड़ि गेलै। हँ, पानि झोरै। है, धुर जाउ अहाँ। आँय, लोक कम सम खाय है रसगुल्ला, अहाँ तऽ 100 पीस खा गेलियै रसगुल्ला यौ। 100 पीस कोइ खाय है यौ? आँय। लारू, मन ठीक है तऽ गप करब, राखै छी। राखू। मन खराब भेल तब फोन केलहुँ, राखू। की भेलै बाबू? आ? गे, की हेतै, तोरा मौसा के मन खराब भऽ गेलै। जा, केना कऽ? केना के, बराती में नहीं गेल छलौ? हाँ। बराती में एते नहीं आके धतुर खा लेलकौ। हाँ। एकदम जेना लागै कन कि जिंदगी भर में कहियो देखने नहीं छलू एते। माय गए, तू ओते कथी लऽ? धाय धाय के मारने जाओ, मारने जाओ। बाबू। रसगुल्ला। ए, की भेलै? रे, की हेतो, उएह तोहर मौसा नहीं छलौ जटमलपुर वाला? हाँ। तकरे सुनवाई उखड़ गेलै। ओते कइले खेतै से कहत, बरियाती जाके कंट्रोल नहीं भेलै ओकरा। हाँ, आ ओ तब हमरा- लिमिट होइ है। हमरा फोन केलकै जखन पानि चढ़े तखन, हँ सारू, हमरा पानि चढ़ै है, पानि चढ़ै है, देखी। दाय, कनि पानी ला। बाप रे बाप। पानी ला, कनि कुला करै छी गे। कुछ नहीं फुराई है कन, की हेतै नहीं हेतै साहू के। नींदो नहि ठीक से। आ तू सुतले रह भरि भरि दिन आब। तऽ की करिया हम? सुतले रह, कोनो काम धंधा नहीं हो। रतका हमरा जगरना है, भरि राति जागल छली तऽ सुतू नहि? हाँ हाँ। ले। हम सब नहीं जागल छलिए। नींद पुरला कि नहीं? नींद कहाँ पुरलौ गे? आय, नींद कहाँ पुरलौ? रधुआ मुँह कान चाय दिया। जा ये हाथ में घड़ी छलै, की भेलै गे? आय। की भेलै रे? घड़ी छलै हाथ में। घड़ी तऽ तखनी छलै या। जा। कतऽ राखि देलह? गे, जब ये मोबाइल छलै, मोबाइल की भेलै गे? My. रे, कतौ नहीं हेतौ, बिछौने पर हेतौ, जो देखी गा। तू बता। कतौ नहीं हेतौ, राखै देत, कतौ ठिकाना नहीं राखै। हौ, राखि देने हेतौ। कतऽ से अपने। कतऽ राखि देलक उल्टा हाथे से नहीं जाए। कहाँ गेलै मोबाइल घड़ी से नहीं जाए। आय, ई बिछाना पर कहाँ देख रहलियै हन? की भेलै की नहीं से नहीं जान गई। जब मोबाइल घड़ी देखला हन? हमें की जाना गेलियै। कथी? हमें की जाना गेलियै? हमें की जाने गेलै? घर में नहीं छी तू? लग में छला सुतल, तोरा पता नहीं है मोबाइल घड़ी की भेलै से? तऽ एकर मतलब हमे आइ एलियै बियाह कऽ के, हमे चोर छियै की? जे हम चोर थोड़े कहै छी, हम ई कहि रहलियौ हन जे देखले हन घड़ी मोबाइल। नहीं, हम नहीं जानते हैं कहाँ घड़ी कैसा था, नहीं था। ए। और कैसा मोबाइल था, मेरे को क्या पता। अंग्रेजी में बजैया, नहीं जानता हूँ, नहीं जानता हूँ। बौआ। हाँ बाबू। मिललो रौ? कहाँ कतौ मिललै? आय, घरो में पूरा खोजलियै, कतौ मोबाइल ना घड़ी है। देखहक, अखन ते बियाह कऽ के आयल, अखन ते घर या मोबाइल हरा लेलक। आय, एकरा हम 20 बेर मना करै छलियै, बौआ रौ, मोबाइल आ घड़ी नहीं ले, नहीं ले, ससुराल में पैसे लऽ ले से कोनो कामो करब। आय। हाँ। आ से पैसा नहीं लेलक, बाबू हम घड़ी लाब, टाइम देखब, टाइम देखैत रहा। ए तऽ हम बाहर कहाँ कतौ गेलियै हन? घरे में छलै सुतल। घरे में छली तऽ घर से बिला गेलै रे, घर से बिला गेलै। तऽ के लेलकै? आय, हमर के बाप रे, लेलकै? हम नहि लेलियै। तू सब आय कहै हो, तू आ तू तू अपन सार के तऽ नहि दऽ देलह? है, सार केना देबै गे? सार केना देबै? सार एले ने हेबे नहि, या सार के देबै? सार, सार हैया। अरे बा। सार, सार। अरे ये बा। ना सार। साला जी केना आबि गेल खून? केना आबि? हाँ, खुश रहो बौआ। आइयो फोनो नहि केलियै, यहाँ बिना कहले चलि एली। देख, एहिमे फोन कथी करती? अरे, हमर बहिन आयल है तऽ हम एबै ने? आय, केहन बात कथी? देखली केहन अंठा के पूछ रहल है, फोन केने हेतै है? इहे पतिधावा होइ छलै। तोहर क्रिया कहै छै हम नहि फोन केलियै हन। हम किया और करबै? बुझा ठीक छी ना? ए, सब तऽ ठीके छी। अरे तऽ कम से कम फोनो कऽ के तऽ आबै के चाही। देखियो बाबूजी, सब कुटुम्ब एतै आ सुखले सुखले चलि जेतै, कोनो चीज के व्यवस्था तऽ होय के चाही ना। राइते एकर बहिन एलै बियाह कऽ कऽ आ बिसरे जे अरे मन कह गेलै हमरा आबे के, तऽ की भऽ गेलै? बड़ी बात है आइ। हाँ हाँ, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। अरे अहाँ छली तऽ अहाँ से हंसी मजाक कऽ लितियै। ओहे तऽ। नीक छी ना? हाँ, बड़ नीक। बाप रे, बड़ सुन्दर लागै छी। बड़ सुंदर लगै छी। हाँ, हाँ, हाँ। अहाँके बहिन से नीक। हमरा तऽ कुछ नहि फुराइ है कर। जाओ जाओ जाओ, अंदर में आराम घर में करू। की भऽ रहल है? मोबाइल की भेलै हो? रे हमरा ने कहू, ले ना। बाबू ले के हमरे ना कहू। लऽ लऽ। गीता, तू देखले हन? नहि, हम देखलियो। आ तू जे एना के हमरा पर मुड़ी अथी कर छै, हमरा अपने घर हम नहि लेने छै मोबाइल तोबाइल, खाली हमरे से पूछैत रहै छ। ये तऽ घर के सदस्य छी तऽ पुछियौ नहि आँय? हाँ, हमर बेटी चोरनी। बात के टेंशन लऽ लै छै। चोरनी छौ हमर बेटी, से चोरा लेलको तोरा घर से मोबाइल आ घड़ी। आँय? आय हो, तू किया तू में के बात के तू बैठ के बाजब न रे, हमरा बेटी के नाम किया फंसबै छ तू? हम पूछ रहल छियै, सबसे पुछियै ना। पूछ रहल छियै। जा भौजी से पूछिए, हमरा से नहीं पूछा, हम कहि देलियै। ये फोन किया केली? किया अर्जेंटली हमरा बोलेला? भैया, एहि दुआरे हम अर्जेंटी के लेल बोलेलियै हँ जे कते देखो तऽ बाबू सब कते कर्जा से तर भऽ गेलै हमरा बियाह के लऽ। कर्जा तऽ भए गेलै, बहुत कर्जा भऽ गेलै। ओहि ला तऽ हम बाहरो जाना सोचि रहलियै कि बाहर चलि जाउ। ताहि दुआरे भैया कहलियै जे हम एगो सामान दै छियौ, तू चुपचाप जे छै से तू। सामान? हँ। कोन सामान गे? ई रख, जल्दी चोरा कऽ। बाप रे बाप, हे ई तऽ पाहुन के मोबाइल है गे। तू कहै छ पाहुन तऽ हम नहि कहब। बाप रे बाप रे ई बाप। रख। गे, ई घड़ी तऽ हमही देलियै छल गे। भैया, तू चुपचाप रख। अखन जे छै से की भेलै हन, दोकानमे वापस कऽ देबहो, पैसा आबि जेतै तऽ कुछ तऽ जे छै घरके अथी हेतै। पागल छै कि देख देख लेते तऽ की कहतै? भैया, जल्दी पैक करो ओहिमे। ये तोरो साथ साथ हमरो बेइज्जती भऽ नहि देखतै ओ, की जाना गेलै जे एखने हम एलियै हन आ एखने अरे थोड़े कहियो जानतै ने कहियो तऽ जे पता नहि तऽ चलिए दुल्हिन जेतै ने थोड़े गे। जे छै से चोरी करतै। हमरा चोरनीमे नहि फँसतै, फँसतै तऽ हमर ननैदके, ओकरा ननैदके हमरा सब कहि रहल हमरा छै जे तऽ के बहिन लेलकै। डर लागे जल्दी ओकर। जल्दी लिअ भैया। कहलियै तू चलि जा जल्दी। हम एहिना हमे जब जब फोन करबै ने तब तब तू आबि जो। माँ आर ठीक छथिन ने? सब ठीक होगा। जल्दी जा, कहियो कि जे हमरा बहुत जरूरी छै, ताहि दुआरे चलि जेबै। जल्दी, तू अखन रुकैके नहि छौ भैया। ठीक होगा। जा। बाप रे, फसिया नहीं कल मर ठकुआ जाए। पिरुकिया आर लऽ एलहो। रखना, कोई बात नहीं। कल सुना कहै छौ गे बहिन, सुना, फंसी है नहीं? नहि फंसबै ने भैया, रुक। हमरा तऽ दिल घबरा रहल हन, पूछे बात कऽ देली। भैया। कहाँ गेलखिन? ओतऽ ओसारे पर छ बैठल। सब ओतै छथिन? हँ, तोहर जियो जी, हमर ससुरो छथिन बैठल। आ नहि आ तू चुपचाप जे छै से कतनो रोकता रुकत, कहियो नहि, इमरजेंसी छै, तू सीधा चलि जा। सब ठीक है, ठीक है। मोबाइल कतऽ कहाँ हरा लै छै, हमरा से पूछैत रहल जेना हमही चोरे न रही। ठीक हो बहिन। के मैडम, जाइ छी। जा, जाइ छियै? हाँ हाँ। ये ने सुनू ना, चाय बनबै छी, चाय पी अरे लू। नहीं नहीं, हम चाय नहीं पिए छी, हमरा चाय नुकसान कऽ जाय है, गैस के नाश्ता बीमारी। खा लियौ ना। अरे सारा रह दिया, रह दिया। केहन बाबू बात? कहाँ छथिन? बाबू ओतै छथिन। अरे ठीक है, बाबू से मिलै छी। खा लियौ ने यौ नाश्ता। यौ पाहुन, जाइ छी बाबू। जाइ छी। गोर लागै छियनि। जा जा, अखन तऽ एलू, अखन तऽ केना जाइ छी? नहीं नहीं बाबू, रुकबन नहीं है, हमर दोस्त सब अरे जा खा रहल पी है। के जा। नहीं नहीं, हे, खाना नहीं, नहीं खाना, खाना खा के आयल छली हम। हे, कम से कम चाहियो तऽ पी नहीं लिअ। नहीं, मिल लेली, अरे हमरा ले नाश्ता बहुत है। पानी सब कऽ कऽ जायब। नहीं यो पाहुन, नाश्ता पानी हम नहीं करब, पेट में गैस बनल है, है ना? अयो तऽ सब ई मना कोन कर। जरूरी भऽ गेल अहाँके एलियै आ गेलियै? कोई बात नहीं, अगला बार एबै ने तब रहन एक हफ्ता हम। हमहूँ कहलियै नाश्ता खा लै लए। अच्छा, जाइ छी। ठीक है ना? छै, जाउ। जाइ छी पाहुन। ओरिया के नीक से जायब। रहू। ठीक है। जाइ छी। जाइ छी, जाइ छी, जाउ। ओरिया के जायब। हाँ हाँ हाँ। ठीक छै, जाउ। जाइ छियै मात्र, हमरा फोन कऽ दे। काते हाँ, हाँ, काते बाबूजी जायब कऽ रोड दे। के। हँ, बच्चा छियै उ जे हरा जेतै। नहि, गई ककरो बेटी भेलै ने ककरो। हँ हँ हँ। तऽ से माया बात। दरे केना नहि रहतै आँय? हँ। अपन जने हेतै आ तने ते पराया बुझल। कहलियै की दाइ? हँ। से चला ने कनि बथाना पर गोबर सब कनि साइड कऽ दिहक, चला ने साफ सुथरा कऽ दिहक थैर चल के। चल। चला। दो ने ओकरा दऽ दिअ खाय लए भैंस के, चल। हाँ बौआ, आंगने में रही है। के लऽ गेलै मोबाइल आ घड़ी? हमरा कुछ नहीं समझ में आ रहल है। साला घर में से गुम केना भऽ गेलै? आश्चर्य भऽ रहल नहि समझ आयत। हम अगर बाजम तऽ कहबै जे एखने हमर घरवाली एलै हन बियाह कऽ कऽ आ एखनी जे छै से टब टब कहै छै। अहाँ की बाजब? लेकिन हम की बाजब? की कहै के अहाँ मतलब है? समझियौ जे हम तऽ एखन अयबे केलहुँ हन, अहाँके अपन हम सोहदर बहु भेलहुँ। आँय, तऽ धर्म पत्नी होइ छै तऽ ओ एना करिए नहि सकै छै। आओर अहाँके बाबू छथुन, आब अहाँ समझियौ जे अहाँके घड़ी आओर मोबाइल लेलक के तेसर तऽ केओ नहि रे छै घरमे। वएह बात के तखनी से ना जिक्र चल रहले हन आखिर हमर घड़ी आ मोबाइल लेलकै के आय के लेलकै से तऽ अहाँ अखनी अपने तऽ नव कनिया छै यहाँ आय दोसर आदमी है के एकटा हमर बहिन है एकटा बाबूजी छथुन तऽ अहाँ अपने सोचियौ बाजम तऽ कहबै कि जे बाजि रे रहल अहाँ छी। कथी बात लोलिया के बाजि रहल छी क्लियर बताउ ना की हम की क्लियर बतायब हम तऽ भेलहुँ धर्म पत्नी हाँ। काम करिए नहि सकै छी तऽ दोसरा के कऽ सकै अहाँके सामान हमर भेलै हमर सामान अहाँके भेल तऽ बाबूजी तऽ बाबूजी तऽ एना करिए नहि सकै छथिन तऽ आखिर आब समझ जइयौ फील करियौ दिमागमे सोचियौ जे आखिर छै के घरमे आ लेलकै के आ कतऽ सेल करतै अरे एकटा तऽ बाहरी आदमी हमर बहिने है दोसर के रहतै हँ तऽ से अपन सोचियौ हम केला कहब तऽ अहाँके की कहैके मतलब हमरा की कहै हम तऽ जाइ छी घर अपन अहाँ जानू अरे अहाँके की कहैके मतलब कि हमर बहिन लेलकै से हम थोड़े देखलहुँ ने एखनी कहबै कि जे अबिते अयलै हन आ हमरा बहिनके जे छै से लुतरी लारि रहल छै ओनाही तऽ ननैद आओर भाउजके जे छै से बदलामे रहै छै दुनिआँमे ई गलत बात अहाँ बाजि रहल छी हमर बहिन एहन काज नहि कऽ सकै है ई गलत बात है ई बात बजबो नहि करू दोबारा हम केला बाजब अपन अहाँके बहिन छी अहाँ भाय छी अहाँ जानू हम नहि जानै सब रहू भैया सुनो ना चलो ना देखियो कते खीरा फड़ल छै है चुप चुप पहिले चुप आइए इधर इधर कथी कहलियौ कि सच सच बात बजी है कथी सच सच हमर घड़ी आ मोबाइल तू रखले हन चोरा कऽ फेरो तू पुछलाई अब ना बे देखी ये तो कोने खीजे कोने तो बात है हम नहीं लेलिए तोरा पूछे रहल छियौ ना नीक होइ छै जे भने पूछै छै तू भैया हमरा पर विश्वास नहीं छै ना जा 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 त कोने किया लगलही तू आँय? देखी आब हमरा कहिया चाय बना के दिलम तोरा चाय बना के दे छै पियो अच्छा सुन कहलहुँ जे चोर रहै छै ओकरा पिपनी पर लोर रहै छै आ ओ अहिना जे छै से जोरसँ चिल्ला कऽ बाजत किया तऽ हम किला कहम ई बात अहाँके कहलहुँ जेनाकि हम देखै छियै चुप रहू। दुनियामे देखली ने कहली तऽ कहने लगलै बात करै छै ई तऽ चोर के लक्षण छियै हम अबै छी का दूरा पर से जाउ हम तऽ नहि धरेलियै लेकिन आब हमरा ननदिके पैरमे पायल देखलियै ओ हमरा जी बैठ गेल अगर ओहो पायल अगर खोलि देबै तऽ हमर भाय अगर बेच लेतै तऽ किछु पैसाके आओर जे छै से कर्जावलाके देतै किछु तऽ कमी भऽ जेतै देखियौ सुतलै कि नहि दाइ दाइ ये चुपचाप चलि जाइ छी घर कहबै हम की जाना गेलै देखहक दाइ ई देखहक एकरा भेजलियै कहलियै जो दाइ काम काज करिया घर अंगना में आइया तो आबि के सुतल है दाइ गई गई सुतल छ गई हाँ ग बात ही तोरा तो कहने चलिए ना जो दाइ घर के काम काज करिया आय अंगना घर कऽ लेगन आ तब तू ओतऽ आबि के सुति रहली कांदे कांदे सुति रहलिए से किया कानला तू भैया कथी कहलके बुझला से दाई के तू ले लियो हमर मोबाइल और घड़ी अरे बा तोहर नाम फंसा देलकौ हाँ, अच्छा आबै कहाँ गेलो उ सरबा जाइ छियै मती करे लए। कहाँ गेलौ? नहीं था ओकरा खाली आबै दी अंगना घर कऽ ले गे my गए आब तोरा की भेलौ बाबू हमर पायल अरे बा गई। हमर पायल ई की हम सुन रहल छी की सुन रहल छी घर में परियत के बसना भऽ गेलै गए से सबके सामाने चोरी होइ हो कन ककरो घर या मोबाइल चोरी होइ ककरो पायल चोरी होइ मार दे दे हमरा हमर पायल की भेल बाप रे बाप एहि घर में की भऽ गेल नहि भऽ गेल से नहि जाय आँय देखक तऽ छन्ने हमरा बेटा के मोबाइल आ घड़ी चोरी भऽ गेल आ छन्ने हमरा बेटी के प्यार से पायल गे कतौ गिरा लेलही की सुतै से पहिले बथाना पर से गेलियै ना। हाँ। तऽ रहै गोर में, हम गोर धोली तऽ। अच्छा, हमरा तऽ कुछ नहीं समझ में बाबू, आबै है। ओ ई बाबू, कोन चोर है नहीं है कन से नहीं जाइन। या कहलहुँ कि जे जतेक जल्दी हेतै से आबू ने। कतऽ तक पहुँचलियै? बस रास्ते में छी। रास्ते में? जल्दी आबू। हाँ, आबै छी, रख फोन। बस एगो सामान छै आ देहमे फेर बात नहि करऽ लगम, ओते गोर उर नहि लागल लगबै ककरो, चुपचाप निकलि जाउ। रखना फोन, आबै छी। जल्दी आउ। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। है, की करै छी? जल्दी आओ, इधर आओ, बाहर निकलू। है, हमरा बेटी का पायल देखलियै हन? हम के जाने गेलियन पायल कतऽ छै नहि छै हम। की जाने गेलियै? हाँ। है, ये घर में तीने चारि गोरा आदमी छै कन, आ तब कहै छै की जाने गेलियै। जे है घर में रहते तकरे ने पूछबै ये। एकर मतलब हमे पायल लेलियै हन? हाँ, हमर नाम ठुनकै लगू। लगबै छै। हाँ, ठुनकै लगू। अहाँके हम जेना लागे नाम फंसा देली। अरे, कतौ देखबो के लिए यहाँ गिरल? एना करथिन तऽ हम भाई के, हमरा भाई के बोला देथिन, हम चलि जायब, हम नहि रहबै ना। देख ली, सुनै छी का? पूछियो कारण, देखी केना ठुनकै है का। छोड़ दो। आय। हमरा से नहीं पूछा कुछ। एहन का वो आदमी भेलै हन। बाबू। अरे, कथी के हल्ला गुल्ला है? अरे, कोना के थी, की बात है? आबिते एलो हन हमरा घर में, हम चोरनी भऽ गेलियै। चोरनी? बाबू कहै छथुन कि से दाई के अहाँ पायल चोरा लेलियै हन। बाबू। कते बड़का कलंक हमरा जोड़े देखै छी। तू ई की बाजै छ? ए, ई की तू बाजै हो? रे, हम ओकरा चोरनी कहबै रे? हाय, पूछे कारण, देखी ठुनकै ओकर तोर पर। हाय। पूछतै ना। देखो, एहि खातिर घर में तांडव खराब हो जाता। अरे, जे चोरनी है घर में तकरा पर तू शक नहीं कर रहलन, आ हमरा बाप पर शक है? हम चोरनी है? रे, के है? नाम बता ना ओकरा, ओकरा नाम बता। तू अपने दिमाग सोचा के है चोरनी से। हमर नाम कहि दो, हमर नाम। तोहर नाम फंसो चोरनी में रे? हम तकरा के की नहीं कह देबै? हमरा बेटी के नाम कह चोरनी तो हमरा बेटी के पायल चोरा ये लेलक। ना हम कहले हमरा बेटी के नाम फंसे। आँय? ई भेलै अपन बहू, ई भेलै पराया, ई दोसर घर के नारी भेलै। हाँ। वाली घर वाली के आई एला तऽ की कहै छै? चुप रह। अपन मांगेला। चुप रह। हम ये दे दिन से तऽ हम अपन नहीं जिया नहीं हेतै तऽ हमरा भाई के बोला दी, हम चलि ई जायब। सोन सन के बहू के हमरा दे अथी। यहाँ से भौजी एला ना। गोर लागै छियै। अरे बा, है, की खोजै छियै यहाँ नीचा में? एतऽ चाबी गिर गेलन कि हमर। आई रे चाबी। बा। हाँ, साइकिल के। हाय, सबके पकड़ा इएह गेलहुँ भाग। अहाँ। एतऽ हमरा जे मोबाइल आ घड़ी चोरी भऽ गेलै। आँय, हमरा बहिन के पायल चोरी भऽ गेलै, यहाँ एतऽ चाबी खोजै लए एलहुँ हन। अयो, घर फर में हम चाबी कतौ बिसरि गेलियै आ बंद साइकिल के घिसटे ने लऽ के चलि गेलियै। रास्ता में पैंडल मारते मारते देखलियै कि तोरी बहिन केना ई भारी साइकिल चले है। तीन गो स्पोक हमर टूट गेलै, तब हमरा पता चललै। देखियौ, ई कोन लीला शुरू भऽ गेलै। ए यौ, बुड़बक छी अहाँ? आँय, जकरा साइकिल में ताला मारल रहतै उ घिसटैते चलतै यौ? पता नहीं लगलै बाबूजी घर फर में। सही में अहाँ बता छी। देखियौ कहाँ जाओ। खसल, घर में खसल है, जाके देखी। घर में देखी। देखू। चाबी कहाँ खसलै? हम बाबू कहै छियै कथी, जहिया से भौजी एलै हन ने तहिया से घर में एना एना हुअ लागलै यऽ। हमहूँ से तऽ देखै छियै। पहिले नहि अरे, होइ तू छलै। नहि बुझै तक हमर बहू है नवकी कनिया मनिया, तऽ उ किया चोरी करतै? आरे आँय? भैया। ई काफी दिन से रहि रहलै हन। रे, सुनता इधर। आ एकर घर वाला रिक्शा चलबै है नहि? एगो बात हमरा समझ में नहीं आबै है कहाँ रे। एने सुन, बैस। बाज। बैस दाइ, तू बैस। देखी, ई अपन घर भेलै, ई अपन घर भेलै ने रे? हाँ। जब जब एहि घर में से सामान पार होई हो, बुझलही? हाँ। पार होई है, तब तब तोहर सार किया प्रवेश एहि घर में करे हो? एहि के मतलब कथी? हमरा सार के तू चोर बनाबै छ? देखली हमरा सार के देखली, सुन, सुनै छी ने गप? से नहि कहल। तखनी खुला हमरा बाप के चोर मियां मार देला, अखनी सार के तू बनबै छ हो? देखली, एकरा से हमरा बड़का बड़की भऽ जेतै। ओकर सार के नाम लेलियै, चोरी के नाम। घड़ी घड़ी जे हमरे पर तू आ हमरा सार पर हमरा बाप पर अबला जोड़ै छ, ये चोरनी इहो ना भऽ सकै जे पराया आदमी है घर में हैं? अरे तोरी के। भैया। मतलब हमर बेटी चोर? बाबू। चोर ना भऽ सकै है। शांत रह तू, बैठ। तू एके बेर बेटी पर शक करै छ के को बेर? ना, सुन ना, हाँ ठीक छै, हम मान के चलो चोरे ना छै, तोरा विश्वास छ न हम चोरेलियै तऽ ये ना सुन। हाँ दाइ। हम कही। तोरा, हम तोरा, हमर बैग तऽ छै घर में, हम तऽ हाँ। नहि गेलियै अखनी से सासुर गेल छियै? नहि गेल छियै ना? नहि। तऽ तू हमर बैग चेक कर ले, बुझला? लेकिन हाँ। एकटा शर्त छ। कोन सार? शर्त ई छ निकलता तू अपन सार के बैग चेक करबा। हाँ, शर्त मान। मंजूर छौ? मान। तू कह। एकदम जब हमार शर्त मान बेटी लेलियै, हाँ। हाँ। जब हमरा बेटी के तू बैग चेक करबी तो तोरा साथ आब चेक करबो। देख, बैग चेक करबो आ निकल गेलो तो फिर गनीमत भऽ जेतौ। हाँ। आ बड़ी फसल भऽ जेतौ बाप के। नहीं नहीं, निकलता तब, निकलता तब हम कथी करबो? आ तोरा साथ अगर निकल जेतौ हाँ। तो तेरहो करम कऽ देबो ओतै। हाँ, जे होतै तऽ करिहऽ। हाँ। करबे करबो। इएह बात पर रहतौ। हैया हैया। है है है, सुनू। सुनू ना सार, लेट सुनू हो ना। जा। अरे कतऽ जेबै अखन? चेक कर, चेक कर तू। लेट होइ छै। रुक रुक। है। रुकू ना भाऊजी, रुकबै ओकरा ने। ओकरा पूछै छै एक दुईटा चीज, बताउ ना। हस सुनू ने, लेट भऽ रहल छै, माय के नहीं मोन होइ छै खराब लेट। छै। हाँ हाँ हाँ। अरे अखनी चेकिंग करा दियन, तकर बाद जे है बात। हाँ, हाँ। तब जेतै। हाँ हाँ, जाइ छी, जाइ छी, हमरा लेट हो जाए, माय के तबियत खराब है। तबियत खराब है? हाँ हाँ। माय के बहुत जोर से तबियत खराब हे, छै। एते देर तबियत नहि खराब छलै आ 2 मिनट रुकि जा। तबियत खराब है, जा दो पहिले। सुनू ने। दूसरा दिन चेक अच्छा। करिहऽ। हे हे हे, यौ, इधर सुन। जा। तू की अयो, एना बुझै किया छियै? करै छै बाबूजी? मूसा जब बिल में घुस जेतै तब ओकरा पकड़े ला देबही। है। रुके रुकू ने, है। है, धक्का के ना मारै छी। अरे रुकू ना। ये ना, सुनू ना भाऊजी। रे छाड़ा। सुनू। तू हो साथ दऽ रहल छ सार के। बाबू। पहिले हमरा तलाक अरे दे। साउस के मन खराब है, अखनी तू जा दहक। बाबू। बाबू, समझू ना। रुक जा। जा। अहाँ कपड़ा खोल। जा जा जा। कपड़ा की खोल। करै छै, की करै छै? जा। अरे वएह हमरा तऽ हम कहि गाँव रहल में छियै। विध होय है कान। बाबू, हम अंदर कुछो नहि पहनने छियै। है है, एना के केने छी अहाँ? अरे बाबू, अखनी जा दहक ना, बाद में चेकिंग करिहऽ। अरे बाबू के मना करियौ ना। जब मूसा बिल में घुस जेतै तब पता चलतै। कपड़ा किला से खोलै चाउर छै? खेलै छलै कि दालि? गए मौगी कथी ला एना केने है? उहे जा तऽ जा जा, बाबू बाबू। अरे रुकू अरे ना। जेबी फटल है बाबू। हमरा भाई अरे बाबूजी, रुकू जेबी ना। फटल है। पता नहि रहे। आयो आयो साला जी, चेक कर दियो। अरे जेबी फटल है, जेबी फटल है। साथ में यार है। भाई, हाँ, जे दे दे। एना पकड़। करै। पकड़ कनिया। हेलो। बीच में तू ना तन जाके जगह। हेलो बाबूजी, बाबूजी, हे जेबी फट पकड़ो, हेलो। जल्दी सुनू ना। करो। सुनू ना, हे जेबी फटल है कर। नहीं, हम मानबै। हमरा बाबू के चेक कर दियो, अहाँ तऽ तकर बाद अहाँ बुझैके चलि चाही जाउ। ने। हम बुझै छियै, हम बुझै खर्चा छियै। खींच के राख। जा जा। अहाँके हेलो। बच्चा हे चलि पाहु, गेल माँ, तऽ अहाँ नहि कुछो नहि बुझै पहनने छियै। छियै अंदर। माय के मोन खराब छै। आय, अहाँ जब से सही बहिन छी, कुछो अहाँ नहि कोई पहने छै, बिगाड़ जेबी सकैया। फटल है गे। जा, जा। जा जा जा, हे यो जेबी जा। फटल है गे, देखियौ ना, देखियौ ना, हे हे हे। देखियौ। हे भगवान, बात मानू ना। गए मम्मी। जा। नहि जा। फेन देखी, फेन देखी। ये देखही, इहे मोबाइल हो न रे? हाँ हो। हाँ। यह यह मोबाइल है, यह जब मोबाइल है। मोबाइल जेबी से निकाललो तो और सामान है, तू ओकरा देबी। अरे बा, एकर मतलब घरियो रखने होतै। रुक। खोया तो, खोया तो। हाँ हाँ, पकड़े लुक। हमर पायल, हमर पायल। अरे ये बा, देखी। पायल है हो। देखी। पायल। देखियो, हमर घर टाइटन टेमाक्स के आय ई चोरबा बनवाबा। रे। ओना रुपया काने हो। आ गया ए, तू कला खोए छी? हम केना ने कानब? हमरा भाई के जे छै से जेबी में का घड़ी, पायल आ मोबाइल कोई दऽ के तऽ फंसा देखियौ, रहल अरे बा। देखियो, सब आदमी एतय पर छियै, तेरा भाई के जेबी में के धोलकै सामान? आ कहाँ कहै छै गे? आ कहाँ कहै छै? लो, आ कहाँ कहै छै? आय? कतऽ से अहाँ आ निकालिए? कहाँ कहै छै? आ कहाँ कहै छै? कतऽ से निकालिए? कतऽ से घड़ी सब निकालिए? कहाँ कहै छै? भाई, आय? इहे काम कर। या, या कहाँ कहै छै? या, या या। हमरा कथी ला मारै छी? हमरा बहिन चोरा चोरा के हमरा दै छै। अरे बा, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दी। बाई आबि गेलै, बाई उखड़ि गेलै एकरा। छोड़ दी, छोड़ दी, छोड़ दी। आब नहि माही। इएह चोरी के धंधा। यौ, अहाँके जे भाई बहिन बहिन दै मिलके। छै, चोरा चोरा के दै छै, तऽ अहाँके के कनिको लाज शरम होय के चाही। से दाई कथी ला दै छै तू अपने घर के सामान? तू आँय सिखेतियै ना, सिखेतियै ने यौ? उएह तऽ हम कहि रहल छियै। के नहीं ना को हमरा घर के कर्जा सेठ देता ना, बेच बेच के तो हमरो मन में लालच देखा। पैदा भ गेल। देख ले। कर्जा सदा पे दुआरे चोरी करै छलै नहि? हमर हमर भैया के कहि दियौ, पाइ दऽ दैतियै, कर्जा सहि जैतियै। आँय, ताहि लए तऽ हमरो चोर बनेलकै हमर भैया। उएह तऽ हम कहै जे घड़ी घड़ी सार अबै है कथी लए आँय, आ तोरा पर हम जे अब लड़ जोड़े नहीं, ओना नहीं हेतौ। बहू के विदा कर अकरे साथे। हाँ। अकरे साथे विदा कर। नहीं नहीं यो। नहीं, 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 चोरबा चोरनी बनवा सब। भाई बहन के तऽ नहीं गुजारा है। नहीं, नहीं। माफ कर दियो। चोरबा चोरनी माफ कर दियो, हे बाबूजी, माफ कर दियो, आपसे नहीं होते। हाँ, तू आ। घर वाला छी अहाँ, तऽ हमर बात मानबै। ए, आँय? अरे बा। आबिते आबिते अहाँ एते सामान चोरी कऽ लेलियै आ रहैत रहैत अहाँ की करबै घरो घेरारी के कागज पत्र चोरी कऽ के अहाँ कोन बेच ठीक देबै। है? आँय? बाबूजी, हमरा कोन ठीक माफ है? कऽ देथिन। नहीं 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 चलू निकलू लऽ जाओ लऽ जाओ बौआ लऽ जाओ लऽ जाओ कोनो गुजारा तऽ नहि है लऽ जाओ अहाँके बहिन के खातिर हमरा नहीं, माफ कऽ बेटी के दिअ। चोर ए, माफ कऽ चल दिअ। से नहीं चलू होता। चलू अहाँ तऽ चलू कनि निकलू। औरत के कदर औरत हमरा भी चलू से निकलू जल्दी से चोरनी कहीं बाप रे बाप हैं हत भऽ गेलै बाबू एते आँय? कनिया हम तऽ मनिया के- अपना बहिन पर शक करै छलियै आँय? अहूँके बात आ चोर तऽ कोई आरे रहै घर में सएह देखी तऽ एते कनिया मनिया के देखने छलू लेकिन एहन कनिया के नहि देखने छलू हम आइ तारीख हैं अरे चोरी के काम करते रहो हैं जकरा बाप के रहते कर्जा बियाम रहते से चोर चोरा चोरा के ससुराल से भेटै से कर्जा सधाबा बाप रौ तोरी के देख ले सब्सक्राइबर बाबू रे दुनिया में कतेको अपना कनिया मनिया के लोग सब अहाँ सब देखने होबै लेकिन हमरा बहु सन लुटेरी दुल्हिन अहाँ सब नहि देखने होबै ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे हमर बहू केलकै तेहन अपने सब नहि करब न घर के रहब न घाट के रहब।